तुझे दिखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। तुझे दिखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब तेरे बाहों में मर जाए हम। बहुत अच्छा अच्छा गाना गा रहे हो, क्या बात है, रोमांस का मूड में है क्या? हाँ जी। चाय बना रहे हो? हाँ। अरे बाप रे बाप, चलो मेरा मन का बात छीन लिया तुम। अभी हम चाय के लिए बोलने आए थे आपको। बैठिए, अभी आपके लिए चाय बन रही है, मैं बना रही हूँ। बना बना बना, जल्दी जल्दी बना, जल्दी फटाफट बना। पापा लोग के लिए भी बना रहे, सबके लिए? सबके लिए बना रही हूँ। कम कम देना है, पापा रे, घूमो घूमो घूमो, पापा रे। कनिया। हाँ। चाय बनि गेलै? हाँ बाबा, बन गए। कनि पियाउ। बैठिए, लेके आ रही हूँ। लाउ। बस बस तो बस। तू पी ले बुआ चाय। नहीं नहीं, पहले तू पी लो ना, जल्दी पी लो, जो जल्दी उसको दे देना, वो चल जाएगा, हम रोमांस करेंगे थोड़ा, जल्दी दे दो उसको थोड़ा सा। लाउ कनिया, लैट्रिनो लागल है, चाय पिए छी ना तऽ लैट्रिन फ्रेश होइत रही है। तोरा चाय पीबे के छलिए तो ओतऽ से हल्ला नहीं दे सकै छलिए, जाके हम नहीं तोरा में तोरा दे देतियो। एतऽ आबे के अंगने में जरूरी चलि छै। एलियै तऽ की भेलै? नया कनिया छै, नया दूल्हा दुल्हन छियै, तब तो एकर कनिया के लगा के भेजबियै तऽ कनि ओतऽ से लाउ। हवाई दे देबै, हम दौड़ में सब पहुंचा देबो तोरा, जे चीज के जरूरी छै। लबर लबर करै छै बुढ़वा के। अरे हमर घर अंगना है तऽ नहि आउ? तऽ तोर घर अंगना छै तऽ आबै छलियै जखनी खाली छलियै तखनी ना, अखनी आब तोर कनिया हमर कनिया आबि गेलै, बहू आबि गेल छौ, बहू में आयल भी ना। रहने दीजिए ना जी, मैं दे रही हूँ बाबूजी को चाय। तू जे जखनी बियाह करै छली तऽ तोर अंगना में हम आबै छलियौ कहियो? आब हम बियाह करै छी तऽ टुक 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 अंगना में आबै छी हम। अरे ओहि समय में तू रहबो करे, तू तऽ हवे में पताइत रहे। हाँ, हवे में। ए रुको बाबा, रुको। रहने ए, दीजिए, क्यों सुनिए, झगड़ा सुनिए। कर रहे हैं? टे, ए चाह दिया तऽ कनिया, चाह दिया ने तऽ वही नहीं लगते। तो केना छली, केना करै छी ना? अरे बे, हमरा सब आबै छै अखनी कबाब में हड्डी बनेला हम रे कनी काल ई बोलिए। छड़ा ओल जे है ना, हाँ। ई आर हमरा माथा सन। तोरो नहीं लाज लागै छै? भाबो छौ तो भाबो सामने आके वे कनिया जे चाय देना। रहने ना दीजिए। खोकी करिए ओने से, ओतऽ से चाय पहुंचा देबो तोरा। क्यों ऐसा कर रहे हैं आप? रहने ना चुप दीजिए। बोलबे मार पड़ा कना भी मुंह कान सब टेढ़ कर देबो। रे कथिला कनिया के ओना डांटै छही? ए बाबा ना कनिया, हमरा मन लागे। तो जल्दी जल्दी थोड़ा थोड़ा चाय दे दो लोग को, जाएगा। जल्दी जाइए हम सब। जखनी लाउ आबे हम कनिया, कनी हमरा पेटो गड़बड़ है। चाय देबै लाते तऽ हम डाल दै छी फटाफट, जे सब पी पी के भाग जेतै। जखनी आई जब हम कोनो काज करेला तखनी ये सब आबि जेतै, गपशप करे नहि दै छै। नया रे कनिया छै, बौआ। नया दूल्हा छै, नया दुल्हन छै, सबके कुछ लाज नहि की जे गपशप बौआ। करतै। अले धर चाय ले। बाजार जइहे ना तऽ नहीं कनि बोलाओ। एगो गोटी लऽ लिहऽ पेट खराब वाला। हाँ, पेट खराब वाला लेबो ना। ठीक। इतना गुस्सा क्यों कर रहे हैं आप? फिर अभी बोल रहे हैं तुमको पता नहीं है, नया नया दुल्हन हो, नया नया दूल्हा, तो हम लोग थोड़ा बहुत रोमांस करेंगे, ये सब कबाब में हड्डी आ जाता है बीच बीच में तो हमारा मिजाज टनका देता है ऐसे ही। हे चाय लावा ना कनिया, जल्दी। ले ले, जो जाओ ने जाओ, बाद में जाके जाओ तो जा। एते बैठबै तऽ की भऽ जेतै? फिर तुम्हें दे एते बैठ के पीबै तोरा लाज नहीं आवे छो? तो यहाँ भागो छो ना? की होल? बाबूजी गेल के ना तो जो द्वार में जा। अलग इमहर घिचै के। तेरा अभी माथा ठनका बेला अभी एकर फट्टा माथा होता से फटा देबो अभी। एखनी सब आवे छै, खाली काज के टाइम में आवे डिस्टर्ब करेला, खाली काम के टाइम में डिस्टर्ब करेला आवे छै। देखलिए, सबके हम भगा देलिए। अब हम और तू दोनों बैठ के रोमांस करबै, कोई बीच में कबाब में हड्डी नहीं हेतै। जे छै से सब हटा दै छी, नीमन से चाय बना लै छी आ दुनू गोरा सटाक सब हम दू दू गो फोपी आनै छी, ओहिमे डुबा डुबा के दुनू गोरा खा लेबै बड़ा नीमन से। कते सुन्दर हमर कते सुन्दर चाय बनबै छै। पक गेलै होतै ना कच्चा कच्चा, ओ सबके खिया देलिए, पकल चाय हम दुनू गोरा खेबै। हाँ, पाव रोटी खावे, दूध पाव रोटी भौजी। तेरा आबि गेलै। हम दूध पाव रोटी खावे, बाबू के देखलिए मिजाज काकी चाय पिए छली, हम दूध। खत्म भए गेलै चाय। जो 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 नहीं छो, जो चाय खत्म भए गेलै। बाबूजी के भैया के दे देलको। जो जो बाबूजी लगे है तो गिलास में कनी के पी लिए। जो नहीं छे चाय गए, जो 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 दूध पाव रोटी खावे। हाँ, तो बाद में खिया देबो, जो जो। ना हमरा दी। ना हो चाय, उ ना हो, जो। बाप रे, चाय दे भौजी। चाय खत्म हो गई। खत्म भए गेलै, उ ना छे। चाय खत्म हो गई। देखो, ढक गेलै, नहीं छे। हमरा त इधर जो ना आगे नहीं छे चाय के, खत्म। चाय खत्म हो गई है। जा, उ कनी के छे, मेहमान आवे वाला छे, ओकरा लेके दूध पाव रोटी खाए के मन होय हमरा। ठीक है, कल खा लेना, अभी दूध खत्म पाव हो रोटी गई खाबी त चाय। दूध से खाबी ना, चाय से नहीं खाबी। बाबू हमरा था हो नथनी काका वो हाजा कर दी वो पता कौन ना बाबू जुड़ा पर बुझते न का है सब नहीं, कबाब कल में ले हड्डी लेना आवे छे चाय। सब खाली। बाप के जी। चलो खाली छै नहि छै तऽ चाय भैया खतम तनिका चाय दे ना बहु तनिके छै तोर भौजी और हम पी लेबै तोरा बाद में आने देबो जो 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 एतऽ से जो जा जा यहाँ से। चाय नहीं दै छै ने भोगिया महंगा पड़तौ देखिए हे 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 भौजी का कथी कहै छी भौजी का कथी कहै छी भौजी का कथी कहै छी रे? रहने ना दीजिए जी, जाओ ना तुम घर ला लेना चाय। तू चुप बे, चुप बे, तू चुप बे। फचर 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 मत कर तू, हम कह देलिए। दियो दियो माले रे कोई पूछो जा भैया तू जा। महंगा पड़तौ देखिए। हाँ हाँ मांगा पड़ते जो। छी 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 छी। ले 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 पी। जा तू तू रोक आ तोर पंठी से हम पाँव तोड़ देबो तोर गे। बाप रे बा देखी ते एक थोपिया चाय बनो भैया हमरा नहीं देलक। ई धोतिया दैया ते आयल तैया ते हमरा दिना दुर्लभ भऽ देली। कोनो बात नहीं तो हम चाय नहीं पीबू तो तोरा सबके हम खाना आई दुर्लभ नहीं कऽ देली तो हमरो नाम लऽ लिये नहीं देखिए तू धोती के दलमल घोकता नहीं गे। देखो बाप रे बाप, कपड़ा तो वहाँ रख दिया था, तुमको कपड़ा यहाँ रख दिया था। हम नसीब नहीं हुई बड़ा तू अखन की कॉलेज आराम से चलो। तुम इसको दोनों पहले तो तुम्हारा हाथ जल जाएगा। अरे यार मैं कर चलो ना, देती हमको हूँ। हैबिट है। आराम से चलो वहाँ पे रूम पे ले आते हैं। हाँ वहाँ पे आराम से बिस्तर में पलंग में बैठ के दोनों को रखेंगे। गिलास लेके, गिलास और चीज लेके आओ। लाओ लाओ लाओ। दूधिए तो हम धारा फिर देखिए दूधिए में घिनाइए देखिए देख न ताय बने बे न पीबे तू धोती की धो बाबू के ताय दे तो बड़का भैया के ताय दे तो अपने ताय वो दोनों पीतो हम दिना मांग लेती तो दिन दिन नहीं एकरा ये में मांगी देती हमें ये मांगी देती मुझे पता। हाँ बाप रे बाप, ये क्या कर दी तू? अभी बताते हैं तेरे भैया को, रुक जा तू। क्या हुआ, कहाँ ले जा रहे तुम? तुम देखिए क्या किया तुम्हारी बहन ने। मैंने तुमको बोला था ना कि थोड़ी सी चाय दे, तुम्हारे मुंह में खाना बनाएंगे अब। अरे यार तो हमको क्या पता आके वहाँ लेट्रिन कर वो देंगे। बोल रही थी ना कि हम ऐसे नाश कर देंगे। अब हमको क्या पता नाश कर, हम तो जानते हो पागल है, ढल्ली हो, कुछ बोल दिया। अब हमको क्या पता कि चूल्हा में वो हाँक देगा। अब खाना किसमें बनेगा यार? किधर गया वो, किधर गया बता तुम? उधर गई है। अब रुक, उसका हम पाँव तक लेकर सर तक सब तोड़ देंगे। तू अच्छा काम कर, ये सब छोड़ दो, साफ करना पड़ेगा किसी तरह से, इसको साफ कर लो। इसी में तो मैंने तुमको बोला था ना कि इसको थोड़ी सी चाय दे दो, तुमने क्यों नहीं दिया उसको? अरे हम देखो वो क्या करके गई, हम पूरा सोचे नाश दोनों कर बोरा दी। घर में जाके पियेंगे, इसने नहीं दिया उसको। हमको क्या पता वो ऐसा काम कर देगा। ठीक है तुम इसको साफ करो, हम उसको लेके आ रहे पकड़ के, आज उसका चमड़ी तू उखाड़ देंगे। रुक यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन R M P Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा दो।